यदि माय बाप अमेरिकामे रहू, अहाँ चन्द्रलोकेमे रहू ने, अहाँ इंग्लैंडमे रहू ने, अहाँ अपना बच्चा संगे घरमे मैथिलीमे बाजि सकै छी ने? जिम्मेवारी अपना माटि पानि प्रति नहि बुझै छियै तखन अहाँ मिथिला मिथिला बेकार करै छी तखन। हमहूँ तऽ पूरा दिन बस मिथिला मिथिलाए करैत रहै छियै, लेकिन जेना लागै छै हम अपन बेटीके किछु मैथिलीके किछु सिखेबे नहि केने छियै। काल्हि परिहारपुर वाली हमरा ताना दऽ रहल छलै, परसू आबि कऽ पूरा गाम हमरा कहत कि जेठही वाली अहाँ जे पूरा दिन मैथिली मैथिली करैत रहै छी, किछु अपन बेटीके सिखेबो केने छियै? किछु करऽ पड़त हमरा एकर। ठुमकेश्वरी मॉम जी जरा पाई दे दो ना, मुरही चॉप खा के आना है। की मुरही चॉप खायके अइ? दै छी, हम दऽ दै छी पाइ, लेकिन अहाँ कनि जल्दीसँ एकटा नीक मैथिलीमे परिचय कऽ कऽ सुनाउ ने अपन। अरे क्या है यार, जल्दी से पाई दो ना, सिमी हमारा वेट कर रही है। हम आबै छी कनि कालमे ओहि घर आरी से, ताबे तक तू अपन मैथिली परिचय याद कऽ के राखि ले, तऽ पाइ तऽ तोरा नहिए भेटऽ वाला छौ। हँ काकी, अहाँ बजेलहुँ हमरा? हँ ये रीना, पिंकी के किछु मैथिलीमे सिखाबऽके छै तऽ अहाँ कनि सिखा दियौ ने, हम ताबे तक पुनः घरारी से भऽ कऽ आबै छी। दीदी मैथिली में इंट्रोडक्शन सीखना है। अच्छा परिचय, ठीक छै, शुरू करू। मेरा नाम पिंकी है। हमर नाम पिंकी अछि। तऽ एतऽ हमर माने भेलै मेरा आर अछि माने भेलै है। मैं मधुबनी में रहती हूँ। हम मधुबनी में रहै छियै। हम माने भेलै मैं आर रहै छियै माने भेलै रहती हूँ या फिर रहता हूँ। और सिम्मी मेरी बेस्ट फ्रेंड है, तो कनी जल्दी जल्दी सिखा दो ना दीदी, वो हमारा वेट कर रही है। हँ हँ रुकि जो, तऽ एकरा अपना सब कहबै सिम्मी हमर बहुत प्रिय संगी अछि। मुझे ना बड़का होके सिंगर बनना है, वो श्रेया घोषाल है ना, उसकी तरह। एकरा कहबै हमरा बड़का भऽ कऽ गायिका बनऽ के अइ, जे कहलियै अहाँ जेना श्रेया घोषाल जेना से। अच्छा दीदी इतना बहुत हुआ, अब हम जाते हैं सिमिया के साथ, बाय।